घरमे हमर बाबूजी शादी विवाह कऽ देलकै से नहि जानि। कोनो सुख नहि प्राप्त होइ है मर्दाबा से। भरि भरि राति जे जाकऽ जे ऑर्केस्ट्रा देखै लए चलि जाइ है तऽ मुजरा जाकऽ सुनऽ लगै है। आ ओकरा की होइके चाही की नहि से कनिको जे पति पत्नीके सम्बन्धके बारेमे नहि सोचै है। आ हम एहि घरमे काहि कटै छी। एहि मर्दबाके तऽ नीक नहि होतै। की है छौड़ी मौगीमे की नहि से नहि जानि। कहैत रहै छै मर्दाबाके कि दिन भरि जहाँ तहाँ रहियो लेकिन रातिके घर चली अइहो, लेकिन बातके नहि बुझै है आ भरि भरि दिन फिरा रहै है। तऽ हमहूँ नहि ओकरा छोड़बै आइ। हँ, फैसला हम कऽ लेलियनि। भाय बाप सबके बजा लै छियै आ पर पंचायती बैठा कऽ ओकरा पर तेते ने दंड जुर्माना ठोक देबै कि वएह बथे मरतै मर्दाबा। अखने हम देखा दै छियै की बुझै है। आँय, जनाना पर एते शोषण आ दमन। जनाना जब भऽ जाइ है आवाज उठा दै है तब देखा दै ओकरा। अबे दियौ, देखा दै छै मर्दाबाके। एकरा की बुझा रहलै हँ? आँय, कि शोषण करतै हम देखैत रहबै? अबे दियौ, अबे दियौ। पहिले हम फोन करै छियै आ तकर बाद हम फोन कऽ कऽ बताबै छियै। लीला, तोरा की बुझाइ है? हेलो, गे बहिन। गे बोल ना गे बहिन, की भेलो? गे तू केहन छै गे? आय निदर्दी बेदर्दी, तोरा कहलियौ जे या कऽ हमरा कनि घरवाला के समझा दे बुझा दे, आ से तू आके नहि समझबै छी कऽ। आ मर्दाबा जे नटंगी केने है घरमे, राति होय दिन होय सब ढाठी केनाहित करै है। अच्छा ठीक हौ, हम आबै छियौ। अइतियौ, आ गेल रहितियौ, लेकिन देखै छी ने वर्षा बुनी होइ छै। ओहिना तू अबैत रह, तखनी से कहै छियौ तऽ तू जे बात के टेल तेल दै छी कऽ। घर चुए लगलै तेकरे ठीक ठाक कराबे लगलियौ, ताहि दुआरे कनि नहि आबि पलियौ। अच्छा ठीक हौ, आबै छियौ। आ आ देखै छियौ तऽ केहन सारा दुआ के केहन बात कहबै जे जिंदगी भरि याद रहतै, तोरा कहियो दुख तकलीफ नहि देतौ। आ वएह दुआरे ने बजा रहलियौ हन तोरा। उहे ने हमरो सबके तऽ मर्दाबा है, कहाँ ओना कुछो कहैया, जेना जेना नचबै छी तेना तेना नचैया। आ आबै दे हमरा पहिले। पहिले तू या तकर बाद जे लोग कहते हैं मैं शराबी हूँ। रे रे बेशर्मा, रे बेलज्जा, रे रे तोरा कहियो लाज शरम नहि होइ हौ, विचार नहि होइ हौ? आँय आँय, गिलास के पानि तोरा ढरकल हौ रे। पियोगे? तुम भी पियोगे? हम पीबै? हैं? पी के देख लो। ई भिनसर से हमर जे चूल्हा नहि जरल हन, खाना नहि बनल हन, आ तू जे पीने जे अथी भेल छै से कथी ले? अबे दी, अबे दी हमरा बाबू के, तब तोरा हम बतेबौ। रात में तो मजा आ गया, ई घर- बहुत मजा आया। मजा आय? मुजफ्फरपुर गया बोलो में बैठ के। नहीं दे जाइए बोलो रहा हूँ बैठ कोठा कर। पे बैठ के मुजरा जो गया, वाह वाह। ये खरूबा टटीबा एकदम मुजरा झुमा दिया। घर के जे है पूरा गहना गुड़िया के बेच के पी अबै है, पियो मुजफ्फरपुर में जाकर मुजरा सुन अबै है। आय अबे दी। ए, सब बात अपना हमको बाप के- मारा है, हम हाँ? तो ढाले चमेटा देंगे, पलटा देंगे। अब ये देखबी रे देखबी। क्या आय? समझ रखा है मेरे को? हमरा वहां वहां नहीं बुझी, हम उसे कर खेल पेल खानदान से। हाँ, उ तऽ माय हमर सीखे रहे जे अपना घर वाला पर हाथ नहीं उठाइया, तें दुआरे नहीं उठा रहल यौ गान। नहीं तखन जे ललेटी धऽ लेतियौ। अभी से रुको, बुझ ले। पहले एक पैक पीने दो, सदने दो, तकर बाद हम तुमको बताते हैं। अबे दी पहले पर पंचायत पहले हो तब। हाँ, आ सब बिसरि जेबो कोन सिया की है। नंगा हवा घर में शादी विवाह भऽ गेल हमरा। चल। हम्म? समेट के राख, समेट के गिलास के समेट के राख। अरे कब तक जवानी छुपाओगे रानी? कहै छी हट तोहर करो, साहेब हट के। में झगड़ा होय है। हट करो। कैला मारै छी? कैला मार भाई? आय कहै छलै हमरा साहेब में बड लड़ाई झगड़ा होय, तभी देखै छै दुनू के रसलीला चालू हो। रसलीला के एकरा संगे तऽ हम जाय की नहि करबै। कथी भेलै? प्रणाम। प्रणाम। प्रणाम प्रणाम। देखै नहि छी पीने है एखनो। उठ ना, कथी भेल हमरा कह। कथ कथी भेल? यहाँ ना भाड़ा। ये जान के अनजान नहीं बन, बुझली कि नहीं? कथी भेल? की कहियो एकर खिस्सा, घर में जते गाना गुड़िया छलै, हाँ प्रणाम। कान में के नाक में के हाय, ई सब नीक जकाँ रहू ना। बंसी दऽ कऽ। ठीक है, यहाँ पर खराब लगे छै। ए, ए, देखे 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 मार के बना। My के my के चंगरी हम तो देलक लाख भाई के दई हाय चल भागले। साय के कहीं लोग मारल के हाय। साय पर जे हाथ उठाबै छी त तू केकरा छोड़बी दुनिया में? चल हट। आय की कहू? सनकर आँय? पागल कहाँ कि घर वाला देवता के समान होई छै आ फट से मारे। देखी त केना धरिया ढकान छै त की मतलब? मारबै साय के केना? उठा के पटक देलकै। हद के पार कऽ जा है तऽ हाथ उठावे पड़ै है। आँय? हाथ उठाना कोई जरूरी रहै छै? बातो से त होई छै ना, समझौतो त होई छै। मारपीट करे से अगर दुनिया में झगड़ा लड़ाई शांत भ जाए त फिर दुनिया में सब आदमी मारे पीट कर लेतै। कला समझाबै छै, कला पंचायत हट के में सुत फैसला ना, हो हट जाइ के छै। हट के सुत ना। रे चुप। देखै छियै दुनू प्राणी ड्रामा कैले। हम अबै छियो अलिए ओतै दुआरे बुझाइ छै। हम जाइ दे, हम चलि जाइ छी। बैठना एला है चल के जाइ छै। चलि ने जाउ। इहे ड्रामा कऽ लेले इहे ना दुनू। मामला सुलझावे तोरा बजलियौ हन। जब तू अपने मारपीट कऽ ए, के मामला सुन। सुलझाबै छै तऽ हमरा किया बजै? चश्मा ठीक है? चश्मा चश्मा ठीक कर रे। एनाहिते चश्मा देखे अथी देखेबा तू? आँय? देख ली, देख ली। ये देखै सुनो, छियै यहाँ से। हमर बात सुने के तऽ ए। सुनू, आ नहि तऽ हम जेनते जे तेनते हम चलि जायब। या केने एनिया छी, केने छी? एनिया हैया नियाउ ना। हाँ। नीक जकाँ बैठू। बैठ के सब फैसला कऽ के जो। दैया गे, ओहन महंगा कपड़ा लत्ता के केना कऽ दै छै घसेट फसेट कऽ। आइया ओते कैला पिलै छी? आँय, कहै छै ने कुछो या हइए ने, पी लै छै तऽ बुझाइत हेतै कि पूरा दुनिया हमरे यऽ। की कहू, ओ तऽ हमर जे है बपहिया के कनिको जे अथी नहि भेलै जे ई जे भरि दिन गिरलावा मेहनत खानदान में करै कऽ छै। देलक बियाह शादी। कते मेहनत करै छै लोक आ दिन भर जाकऽ मेहनत करै छै, ओ पैसा लाबै छै आ केरा पसिनिया के जाकऽ दऽ दै छै। आँय, ई कोई बात भेलै? एहन चीज लाउ जे एहन चीज लाउ जे घर में सब कोई खाए आ एके दिन पीला खेला से नहीं भऽ जाइ छै, सब दिन खेबा के चाही। काल्हि बनल छलै मुर्गा। बाबू के नहि काल्हि कहलियौ बनल बे। छलै। ई हमरा से नहीं सुने वाला है, बुझले ना? कथी हम एकरा कहिए? जे हम छियै बाबू तऽ हमर बात सुनबे ने, तोर बात कहाँ से सुनतौ? कि हमर मर्दाबा जे एगो पान खतो तऽ हमरा से पूछि कऽ, बुधनी जी पान खाए? तऽ हम कहबै कि जे हमरा तऽ नहि बोले होइ छन वाला बोली। आ तऽ बाहर रहै छ तऽ ओहने ओहने बोली सब बोलतौ, बाहरे वाला बोली सब। आ बुधनी जी पान खाए? तऽ हम कहब कि खाइए, तऽ जाकऽ खा लेतौ। आ ओ हम पैसा देबो तब। आ ओहो रोज सब दिन नहि कहतौ, कहियो कहियो तब तऽ कहतौ, बुधनी जी आइ हम मिठाइ खाइए? तऽ हम कहबो कि जे कथी ला, काल्हि अहाँ खयने छलै, आइ कथी ला खबै? हमरा तऽ नहि बोलिए। तऽ कहतौ कि जे अच्छा ठीक, तू नहि बोला तऽ हम नहि खाया, तऽ हम नहि देबो पैसा। आ कहीं जतौ तऽ बिना हमरा से पूछल हमर से नहि जतौ। कुछ खैबो करतौ तऽ हमरा से पूछे के। तऽ केकरा जे तू रामायण ओतबे कथा ना। सुना रहली हन? एकरा आँय? कहै छियै हमरो साय हमरो मर्दाबा कतनो है। समझेतै समझे वाला है? आँय? कुछो कहै छियो के बहिन। मुझे रूप ने कही के नहीं छोड़ा। बानर जकाँ देखियौ लगै छै। देखियौ। मेरे गलियों में लग दिल तोरा कि घुंघरू बांध लिए। देख देख। मैंने कथी कहिए एकरा? घुंघरू आँय? जे हम तऽ तंग आबि गेल छी, हम चाहै छी कखनी घर से महे बाहर चलि जाय। कुछो हमर मर्दावा खाइया तऽ हमरा ला जरूर लेने आई आ जे चीज कहली नहीं तऽ नहीं खैलक। जे आ लेकिन तोरा नहीं सिया जाने के तोरा सिया के परतर कऽ लेतै ई। आँय, ई बेलज्जा निर्लज्जा, आँय, गिरला खानदान के। के बहिन, दुनू बहिन तऽ बहिने छी, लेकिन हमर केहन मर्दावा मिले, तोहर केहन मर्दावा मिल गेलो? आँय? की कहै छै, किस्मत किस्मत के बात है। किस्मत। आ हमरा जे बियाह कलकै तऽ बाबू हमरा कुछो देलकौ? देखली, एगो छिपो लोटा नहि देलकै। आ तोरा में तऽ बड खर्चा भेलौ, तू छोट रही तऽ तोरा में तऽ एते लऽ दऽ कऽ केलियै। आँय, आ तै देखी केहन मिल गेलै। 250 गेल रहे बराती लऽ कऽ। तऽ वही ना। खनकावा। आ कते कते ओहि बेर में तऽ भैयो कमाय बढ़िया से, बाबुओ बढ़िया से कमाय आ कुछ हमहूँ सब पैसा तोरा बियाह में बड खर्चा केला, से देखी तोर केहन घर पकड़ा गेलै। आ हमरा बाबू सुनू कुछो ना। देलकै? सुनू, एने सुनू ना। चोटिया देब अखनी अहाँके, बुझि लिअ। कथी कहै छै हियाँ पर से कहू ना। ओ जे स्प्राइट वाला बोतल में जे रखने छलियै गुड़की, कतऽ रखलियै? दारू खोजि रहलै हन। कमाइ छौ तऽ सबटा पैसा मर्दाबा से लऽ के नहि लै छी, नहि पैसा रहतै आ नहि पीतै। कि हमरा की कहै छै गे, हम तऽ जे विपत्ति में पड़ल छी अखने। आँय, ई केना हमर राजपाट चलत, हमर घर दुआर चलत से नहि। तोरा चिंता से तऽ हमर शरीर गलल जाइए। हम अधो नहि छी, पहिले कते एते मोटायल छलियै, आ हम कहै छी कि एगो हमर दुलारी बहिन रहे सबसे छोट बहिन ये। रहे केहन घर में बियाह शादी तोरा कऽ कोर्ट भऽ गेल कचहरी में कोनो वकील से जान पहचान हो एकरा से तलाकनामा करवा दे मर्दवा ला हम नहीं रहब के चल एगो हमर देव है नांगर है लेकिन आ कमासु तो बड है हम ओकरे से कह देबो की करबे जे मर्दा पर सुख नहीं त मर्दा पर रह के की करबे तू ए, सही कह रहल छी ए, सुनो चल गोरे ना नांगर है कमासु है ना अब कहै छो तोरा हमेशा हिलोरा पर बैठा कर रखतो तेक तक मानतो दानतो बुझली आ बड बढ़िया संपत्ति के बहिन की कहियो चार चार गो मर्दबा अकेले में भैंसी पोसनी ओने आदमी ना चाही काम काज होल हम्म हम्म? एक घर ये हाँ, के छाड़ि लेतौ घर खेती फूक के ना काम मर्दाबा। लेतौ कथी कहै छै धान उन सब रोपि लेतौ सब रंग के काम करबै छै मर्दाबा के बुझली चल हम ओकरे से कह दै छी ए अहाँ हमरा बहू के भड़काबै है, कथी के लागी बौ नीक जकाँ रखबे नहि करै छै तऽ कथी के बौ हम एक मिनट नहीं रहब हम फंसी लगा कऽ मरि जायब फंसी लगा कऽ की कहै छै मरिए जो कथी देखो, रहबै देखो, जे देखो। मर्दाबा से सुखिया राम रहतै मर्दाबा पर अरे कहीं देखो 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 छोड़ नहीं हम फंसा देला जेल के चक्की खियो कि हम घिसवा देली तो फिर हमरा नाम बुद्धि नहीं ए, बुझली बहू, ना? नहीं, हमर आँय? फांसरी जाना, नहीं लगाओ। जाना मुजरा देखी देखू, देखू। आ जाना लड़की अहाँ छोरी हम मंगिला प्यार पकड़ै छी, हम मर जायब अपन घर वाली के एगो देख हम मर जायब खप जायब अहाँ मरि जेबै तऽ हम कन्ना रहबै आ दूसरा मौगी छोड़ लंग जा लगी आ, पैसा रहै छै कौड़ी छोड़ू ना। रहै छै कहली छोड़ू ना। मर जो आ देखी हमर दवा के केना हम सीधा कऽ दै छौ ऐसे- कर तोरा जमन होइ छौ ऐसे हम कुछ नहीं पियब बुझलियै हम कुछ नहीं हम सुनै लए जायब नहि मुजरा सुनै लए जायब नहि दारू शराब पियब अहाँ छोड़ू से अहाँ छोड़ू ना से हम केना बुझब आँय? क्रिया केना खियौ नहि बुझबै केना बुझब हम सत बात करो क्रिया खियौ केना बुझबै अरे हमरा ओहिके लिए अहाँ जे कहबै से करबै दारू शराब छोड़ै लए अहाँ जे कहबै से करै लए हम तैयार छी तऽ अहाँ कहू। अहाँ कथी कहै छै क्रिया खाओ माय के बाप के कुल खानदान की जे आइ के बाद हम कहियो एहन गलती नहि करबै ना हाथ तक नहि लगबै नशा की दारू शराब की देखियौ हम आइसँ क्रिया खाइ छी कान पकड़ै छी नाक पकड़ै छी बहूके शपथ खाइ छी आइसँ हम नहि खाय पियब खाइ आ नहि ठीक हो मुजरा बहिन, सुनै लए सुनऽ। जायब ठीक हो एक बार मर्दावा के मौका दही की करबी केहनो तऽ साइ हो आ खुदकुशी कयला से अपन जान हत्या करला से कोनो दुख कटि जाइ छै इंसान के आरो देखै छी भगवान घर लोक भटकै छै आ कभी भी एहन कदम नहि उठाबैके चाही दुखो विपद पड़ै छै ने तऽ लोक सहै छै आइ दुख कटै छै तोरा काल्हि सुख मिलतौ आ जल्दी नहि घबरा जाइके चाही बुझली ने ठीक छै तू आँय? कहै छै तऽ माफ करै छियै हम आ आइ दिन के बाद एहन हरकत करतै कि इएह घर में रहतै कि हम ही रहब नहि नहि आइ दिन आइ आइ के बाद हम तऽ नहि आब हमरा सामने में भेलै ने हम गवाह छियौ ने हमरा सामने में आइ ठीक है। शपथ खलकै या कहलकै जे हम नहीं हाथ लगबै बुझले ठीक ने है। जा चल सुना जो तू दुनू प्राण जो हम जाइ छियौ घर बुझले ने आम दऽ गेलियौ खा काटि कऽ खइया एको दिए मेहमान को दिए जाओ। आ नीक जकाँ रहिए आ ले ने तोर फोन आ फोन तन करैत रहिए बुझले जाओ आओ जाइ छी आइ के बाद वहाँ नहीं होय के चाहिए आइ के बाद हमर बहिन कहियो कान के फोन से हमरा बात कऽ लेलक तऽ अहाँ समझ ली ठीक है प्रणाम ठीक प्रणाम टेम्पू धऽ लिहऽ दाइ हाँ हम धऽ लेबो तू जो ना तू ठीक से देख लेलियै सब्सक्राइबर बाबू अहाँ सब अरे हम केहन गलती केने छलियै देखियौ दारू शराब पी के एलियै आ हमर बहूके देखलियै अखन फँसरी लगा रहल छलै ताहि दुआरे जे हम केलहुँ से अहाँ सब कखनो नहि करब आ दारू शराब कखनो नहि पियब ओहिसँ की होइ है कन घर उजरै है जुड़ै नहि है कन अरे रे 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 जाय कतऽ छी अगर हमर कॉमेडी वीडियो नीक लागैया तऽ हमर चैनल यऽ जियो मिथिला कॉमेडी चैनल तेकरा सब्सक्राइब कऽ लिअ लाइक कऽ लिअ आ बेल आइकन सेहो दबा दिअ ताकि सबसे पहिले हमर वीडियो अहाँ तक पहुँच सके बुझलहुँ।